हे गे चौरचन पाबनि करे खातिर केलहुँ गंगा स्नान। चौरचन पाबनि करे खातिर केलहुँ गंगा स्नान। आ बेटा पुतहुसँ ढौआ लऽ कऽ, बेटा पुतहुसँ पैसा लऽ कऽ अनिहे सबटा सामान। गे बुढ़िया आइ छै चौरचन, गे बुढ़िया आइ छै चौरचन। साँझ पड़ै से पहिले बुढ़िया करिहे पुआ पकवान। हे गे साँझ पड़ै से पहिले बुढ़िया करिहे पुआ पकवान। आ पहिले साँझ उगथुन चौठीचन करिहे तू प्रणाम। गे बुढ़िया आइ छै चौरचन, गे बुढ़िया आइ छै चौरचन। देखियौ गंगो स्नान कैये लेलहुँ दुनू प्राणी मिलके। हाँ, हाँ। आँय, ओनाहितो कहै छै जे सब पबनौतन रहै छै ओकरा सबसे पहिले गंगा स्नान करैके चाही। सबसे शुद्ध आँय, भेलै। तब जाकऽ पाबनि करैके चाही। आ पबनौतन सब की करै छै, कोने कतेक पर तऽ नहा देखै छियै गंगा स्नान केलक आ कतेक तऽ नहियो केलक आ ओनाहिते पाबनि ठानि देलक। आँय, लेकिन नहि करैके चाही एना। चल चल सबेर सकाल झटैक के। आइए आँय? अहाँके भाई की कहलक हम सवेरे आबि जायब का जीजा? आँय? अरे गाड़ी घोड़ा के लेट सेट हो जाइ छै, देखै छियै ने कते भीड़ भड़ाका लगै छै बाजार में। हाँ, हाँ, अहाँके भाई के भीड़ भड़ाका लगै है का। आबिते होते हमर भाई, देखबै अहाँ। जल्दी ताला मारू। ये कहाँ लगै है ताला ये? पूरा सामान सैत लेले अहाँ, ताला मारते रहू एक घंटा लिए। जल्दी जल्दी तैयारी उरी होकर चलू, चल चल पाबनि है। खुले घर छोड़ दिया हम, खुले। आँय? बेटाई। हाँ भैया। बाप रे बाप, तू सब तैयार हो ने भेली? गोर लगै छै। खुश रहो, खुश रहो। यौ ने भाई। हाँ यौ। यौ कखनी फोन केलियै, आज तो तैयार हो के रहब। भैया देखा सब सामान सैत लेलियै। आब ने लेट लगा देलियै। चल चल आँय? चल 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 चल। बाप रे, उहो के भौजी सब सामान तैयार कऽ के रखने हो, तोरे सब इंतजार कर रहलो हन। ताला मार। यौ ने भांजी। हाँ, हाँ। भेलै न है? यौ, ताला मारि रहल छियै। चलू, चलू, जल्दी चलू न। हाँ। चल, चल। अहाँके पता है, अहाँके चौधरी कते गुस्सा वाली है, हमरे यौ, पर गुस्सा कते देर से सम्भालै छै। इंतजारी में छलै कि अहाँ अब एबै तब एबै का। आँय? हाँ, चलू। पूरा तैयारी में रहिए का, बड़ लेट भऽ गेलै। चल चल जल्दी। चौरचन पाबनि बड़ा महान, पाकल पूरी पकवान, पाकल पूरी पकवान। उगियो उगियो चौठी चांद साजू के बेरिया, उगियो उगियो चौठी चांद साजू के बेरिया। हे चौठी चांद, हमरा बाल बच्चा घर परिवार सबके सुखी रखिए, ककरो पर कोनो कष्ट नहि आबे दिहे। हे चौठी चांद, कहलियै कखन हमर घरवला गेलै हमरा ननद के लाबे ला, अखन तक नहि एलखिन हँ। आ बुझौ तऽ सबटा चीज हम तैयारी कऽ लेलियै, आँय सब ओरिया पोरिया के प्रणाम पाती सब कऽ लेलियै और अखन तक नहि एलै। दाइ कहलकै ये भौजी हम चलि आयब सवेरे सकाल। आ बुझियौ कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै से कोनो था नहि छै। अयथिन रह तऽ सब गोटे प्रणाम पाती करथिन रह, आँय आ से अखन तक नहि एलै हँ। राम जी के इच्छा से कहुना कहुना कऽ कऽ पहुँच गेलहुँ घर अपन। से तऽ पहुँच गेलै, मगर शाम पड़ि गेलै ने, कखन सामान सब ओरियेबै? सही बात, चौरचन पाबनि के सब चीज के सामानो सब नहि ओरिया बड़ नियम से पाती करऽ पड़ै छै। बौआ के कहै छै धराक सन आनि दे चौक पर से। आब राखू, ओरिया के राखू। अरे बाप रे बाप। हाँ। बौआ रे बौआ ढोरबा, कनिया एक लोटा पानि लाउ पहिले, एक लोटा पानि लाउ। बौआ रौ कमल गेली? देखियौ ने, देखियौ ने। कनियो नहि छै, कमल चलि गेली, थाकि गेलहुँ हन कनि। घरमे हेतै, देखियौ ने, कनिया सब घरमे हेतै, देखियौ। बाप रे बाप, पैदल आबै आबै। ढोरबा बौआ, ए ढोरबा बौआ, अरे तुरी के ई तऽ ताला मारल छै ये। की कहलियै? ताला मारल छै। ताला मारल छै? हाँ। बुझा कहू, केबाड़ में ताला मारल छै? तू चलि गेली से रे के। अहि रौ बा, सही बात कहलियै ये। तऽ पाबनि घर तर लगा के कतऽ चलि गेलै ये? आँय, आ ताहिमे आइ चौरचन पाबनि सन के दिन में ई कहाँ चलि गेलै? ओलोपित कतऽ भऽ जाइ है दुनू प्राणी से नहि कहि। आँय, की सोचने चलिए? कहलिए सिमरिया से जाइ छी तऽ बेटा से पाइ मांगब आ जायब चौरचन पाबनि के सामान सब आनि के देबै कनिया। आँय, से नहि ने आ से भेल। देखब। दुनू गोल भऽ गेलै। एना करै छी। केना आब? छौड़ाके फोन कऽ के हम पूछै छियै आखिर कतऽ गेलै। आँय, अगर बाजार तजार गेल हेतै तऽ ओकरा कहबै ओम्हरे से सामान सब नेने हेतै। ओनाहितो साँझ पड़ि गेलै ने। आँय, ठीक छै, तऽ करियौ। ठीक छै, करै छी। अरे हँ, रिंग जाइया, रिंग जाइया, उठा तब ने। हँ हँ, उठा। हेलो। हेलो। बौआ रे। हाँ बाबू, गोर लगै छियै। रे, कहाँ गेली रे अंगना घर छोड़ के रे? आँय, घर में ताला मार के कतऽ चलि गेली तू दुनू प्राणी? ओ, हम तऽ सासुर चलि एलियै। आहि रौ बा। दुनू प्राणी सासुर चलि गेली? हाँ, चौरचन पबनी एतै मना रहल छियै। बुझह, आहि रौ, भरला चौरचन पबनी सन के दिन में आ तू सासुर चलि गेला चौरचन पबनी मनबै लए। ई अपना गाँव में नहि होइ छै की? आँय? जा, हमर साला साहब जे आदर से एलखुन छल, कहलकै जे नमहर ओतै पर मनायल जेतै चौरचन, ओतै चलू। हाय, बेसी लबर लबर बजबे तू। ओतऽ जाके लबर लबर बजबे? आँय, आँय रौ, ओतऽ गेली, ककरा पूछ के चलि गेली? अपना गाँव में नहीं होए, अपना घर पर नहीं होए चौरचन पबनी? तोहर माय तऽ खुद करे हो चौरचन पाबनि। आँय? आहो बाबू, सासुर है न हो। आँय, अहाँ सबनी के मन में तकलीफ हो जेतै तब की होइतै? देख। देख। सुनै छियै? सुनै छियै, सबके अहाँ मोन बढ़ा देने छियै। चुप। आँय रौ, तोरा एको राति ख्याल भेलौ माय बाबू गेल या सिमरिया? आँय, आ तब सुनने में केना हम चलि जाउ सासुर? एको राति लाज शरम नहि भेलौ? आँय, एत माय बाबू सिमरिया से तऽ की करतै नहि करतै, चौरचन पबनी के सामान केना आनतै नहि आनतै? आँय, से एको बेर तू सोचलही? नहि सोचलही। सब आ चीज चलि बुझि गेली गेली। सबटा छोड़ि छाड़ि के। से सब बात खत्म कर, अतै से हम खीर पूरी लऽ कऽ चलि एबो। बुझा। हँ। बुझा। हँ। देखी। बढ़िया होइ छै उ। बाप जे रे बाप। एतऽ होइ छै से आ ओतऽ मे कते फर्क। आ फेर माय पाबनि करे हो तऽ केना करतै? आँय, कोनो सामानो नहि ओरियाल छै, केना हेतै रे पबनी फेर? माय के कहि दे, कहबै इस्तीफा लऽ लेतै पबनी से। बुझा, बुझा। अखन हम केना लऽ लेबै? अखन कोरै वाला छी, तब केना हम तोड़ी? हम कुछो नहि सुने जानै छियौ। तू अभी कि नहि अभी? आँय? नहि हौ, हम सासु छोड़ि कऽ आ नहि सकै छियौ। तऽ ठीक छै, राख, राख फोन, तकर बाद हम तोरा बतबै छियौ। अखन देखियौ, देखियौ, सासुर चलि गेलै भरला चौरचन पाबनि संग के दिन में। आ तू का सोचै छै? अहीं सब सोचियौ। आ घर पर छोड़ि छाड़ि के ताला मारि के गोसैयो के नहि निपलकै। बुझक तऽ तब औचका दिन में आइ पाबनि सन के दिन में गोसाई निपलकै कि नहि निपलकै के देखलक? आँय, आ घर में ताला मारल छै, अब केना चौरचन पाबनि हेतै? यौ पाहुन, अहाँके आबै से घर में कते रौनक छै। आ एनाही हरेक पाबनि तिहार में अहाँ आयल करू आ खाउ बढ़िया से। आ ई जते खीर पूरी है सबटा अहीं के खाय पड़त जेना। हाँ। ए भौजी, ज्यादा हमरा मीट उट सामान जे है ने, नहि नीक लगै। फिर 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 एहन बात नहीं कह, सबटा आगे खत्म करे पड़त। गाय के घुसती। अरे हेतै, हेतै, हेतै। तोरा खाय पड़तौ। अरे खैबै ने भैया, धीरे धीरे। अरे चुप अहाँ। अभिये खा खाली लिअ। पाहुन, हम केहन लागै छियै? आइ सुन्दर लागै छियै ने? पबनी में छी अहाँ, एहन बात नहि बाजू अखन। अरे पबनी आब खत्म भऽ आब तऽ गेलै। पबनी भौजी के टूटि गेलै, आब कथी है पबनी? ये दाय, कहली ओहिमे से सेव दियौ, केला दियौ, मुरई दियौ ने, पाहुन के खैतै। ये भौजी, धीरे धीरे खाइ दियौ, एके बेर खा लेतै खोज काज के बाद में। नाश्ता केलहुँ, बाद में हेतै ना। अरे अरे, ले जाय छियै के तऽ कोनो खेबे जरूरी करबै। नहि छै, सासुर मे छियै, जहिया तक मोन करत तहिया तक रहू। ए भौजी, तऽ हम जे एलियन तऽ एलिया चलि जेबै? आँय, हम कहै छियै 15-20 दिन कम से कम एतऽ रहबै। 15-20 दिन है, एक महीना कलकरा के अरे हमरा चलो। बड़ा खुशी होइए। हम तऽ 6 महीना रहबै भौजी। अरे पाहुन परक तऽ भगवान के रूप होइ छै। जते पाहुन परक आबै छै तते घर मे रौनक रहै छै। से तऽ भौजी बड़ नीक लागि रहल हन। आ घर पर जे रहितियै तऽ नहि नीक लगितै। भले से तऽ चलि माय बाबू पूजा करै है ना, ओहिमे कनिको नीक नहि। देखू यौ पाहुन, चौरचन में तो एबे केलू, आ छठ में एते पर रहे के छै, एते पर छठ करे के छै। सब पबनी अहाँके जे हम एतै पर मनेबै। नहीं, हाँ। अपना घर पर नहि अभी से मनेबै। जेबे नहि करबै, किया तऽ आब चौरचन हो गेलै। आगे? आब दुर्गा पूजा हेतै तऽ छठि हेतै, आते रहबै भौजी, हम नहि जेबै। अहाँके तऽ लैरा है। हाँ। अरे मोन है बाबू तऽ गुड्डे गाड़ि कऽ रहू ना। नहि जाउ। के नहि जाय देब हम। देख लेलियै, देख लेलियै, एकरे कहै छै समय। जाहि बेटा के बचपन से लऽ कऽ पोसलू पाललहुँ, विवाह शादी करबेलहुँ, हम नहि सोचलहुँ कि हमर बेटा एहन भऽ जेतै। एहि भरला चौरचन सनके पाबनिके दिनमे एहि घर दुआरिके छोड़िके आ दुनू प्राणी सासुर चलि गेल, सासुर चलि गेल। एको रत्ती ओकरा चिंता भेलै जे हमर माय बाबू सिमरिया से आयल तऽ कोना चौरचन पबनी करतै, कतऽ से सामान ओरिएतै चौरचन पबनी के। एको रत्ती सोचलकै नहि। किछो नहि सोचलकै उ, एक सही एको रत्ती दिमाग रहितै तऽ सोचबे करतियै, से दिमाग अथी भऽ गेल। हमरा तऽ किछु समझमे नहि आबै केहन कुपातर हमर बेटा भऽ गेल। नहि बेटा, गोर नहि लागै छै। हमर। काकी गोर लागै छै। बौआ राघव। हँ। नीके रह बौआ। घर कहाँ दुआर छोड़ि के बाहर में किया आ कहि रहल छी अहाँ सब? केना नहि कानू बौआ? ओहो पाबनि सन दिन में की भेलै जे? की कहै छ बेटा, की कहै छ? आ भैया सब कहाँ गेलै, ढोरबा भैया सब? अरे ओकरे आरके लागि के नहि कहि रहल छी हम। आइ की कोनो बात एते छै? कि केहन कसाई हमर बेटा भऽ गेल। आइ पाबनि सन के दिन में देख घर दुआर छोड़ि के आ दुनू प्राणी चलि गेल सासुर। सासुर चलि गेलै? हाँ। सएह देखो। आइ देख तोर काकी चौरचन पबनी के लेल सहल ह, व्रत में ह। तब ओकरा सोचबाक चाही आ ने। से देख के एको गो सामानो नहि आनि के देलकै। केना की करतै चौरचन सामानो पबनी सब के? पाबनि के किछु नहि आनि देलक। कुछो नहि बौआ। हे भगवान, आ घर केहन में आदमी ताला छै। मारि के चलि गेलै। अगर जे पाइ कौड़ी रहितै तऽ सामान सब लऽ कऽ अपन हम बाहरो में कम से कम चौरचन पबनी मना लैतहुँ दुनू प्राणी। की माथा छै भैया के, जे जे कनिया कहै छै एकटा से से रुपैआ- करै छै। एकटा रुपैआ नहि है बौआ हाथ में। अब तऽ हम चिंता से दुनू प्राणी मरि रहल छी। अरे बौआ सिमरिया गेल छलहुँ, कहलहुँ कि सिमरिया से गंगा स्नान कऽ के आयब तऽ चौरचन पबनी हमर कन्या करत, यानी कि तोहर काकी। आ से देख केहन निदरदा बेदरदा दुनू भऽ आ गेलै। एते जे करै छै ओकरे सब लए हो। आइ काका हमरो छुट्टी नहि मिले ना दिनमे, तू तऽ जानिते छह फौजमे नौकरी छै हमरा, तऽ अखने या छुट्टी मिललै हन तऽ एलियै हन, या घर जा रहल छी, बुझलक? चल ओ सब छोड़ो बात, कोइ दिक्कत नहि छै, बुझलक? एक मिनट। केना नहि दिक्कत हेतै बौआ? काका? केना नहि हेतै? पाइयो कौड़ी नहि हेतौ तोरा हाथमे? नहि बौआ, एकोटा ई रुपैआ तू नहि। राख, ई 1500 रुपया छै, राख तू, बुझलक? आ सब सामान कीन लिअ, बुझलक ने? बौआ। हूँ। ई 1500 रुपैआ तू हमरा दै छह? हम तोहर बेटा नहि छियौ? आँय? बौआ लेकिन पाइ तऽ देलक, अखन एकाएक हम कहाँ से सामान आनबै? काका आब तऽ रेडीमेड दुनिया एलै, पाइ लऽ के जा सब सामान मिल जाइ छै। से बात छै। नहि तऽ। तऽ ठीक छै, हम अखन के अखन जाइ छी दोकान पर आ कहबै जते चौरचन के पबनी के सामान सब होइ छै सब हमरा दऽ दिअ। आ नहि तऽ कहलियै कि किछु तऽ लऽ जाइ छलियै सामान सब, बुझलक? एहिमे छै, ठीक छै, केला उला छै, सेब तेब छै, बुझलक? ई राख तू, हमर कनिया लऽ लेने हेतै घर पर, बुझलक? हम तैयो लऽ लेलियै की, ठीक छै? बौआ बहुत बहुत धन्यवाद। कह तऽ बहुत हमरा बहुत एते धन्यवाद। चिंता भऽ रहल यऽ, अथी तोरा तऽ टेंशन भऽ नहाय रहल तो यऽ। केस नहि टूटल। केहन आदमी छौ, की माथा ओकरा सब होइ छै हौ, आँय? की करबाक बौआ, छोड़ो। समय तेहन चलि एलै। ओ जेहन कर्म करै छै ने फल ओकरा मिलबे करतै काका, बुझलक ने? रह दह। की करबाक ठीक बेटा, छै, चलै छियै तऽ। समय तेहन चलि एलै। हूँ। आओर पैसा चाही जे तोरा? आइ काल्हि के दुनिया में अपन साथ छोड़ि दै छै आ पराया अपन भऽ जाइ छै। आइ तू आन भऽ कऽ तू अपन जकाँ फर्ज निभेला, अपन बेटा जकाँ फर्ज निभाला, आ हमर अपन बेटा आन भऽ गेल, आन भऽ गेल, हमरा लिए कोइ नहि रहल आब। छोड़ो ने ओकरा, एते माथा रहिते ने भैया के तऽ पाबनि सन दिनमे जैते ने अपना सासुर, बुझलक? खैर छोड़ो, जे भेलै से बढ़िए भेलै। की चलै छियै? आँय? ठीक है बौआ, केहन दिअ जा। सामान सब? नहि जा, हम लऽ एबै, तू जा। ठीक छै काकी, ठीक। कोइ टेंशन नहि लैके छै, ठीक छै? हो माही बाप घर के भार भऽ गेलै, देवता पितर ससुराल भऽ गेलै, केहन एलै हन पूत भऽ गेलै कपूत, बैकुंठ ससुराल भऽ गेलै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, इएह जिंदगी के सच्चाई छै। अरे आइ काल्हि के युग में अपन आन भऽ जाइ छै आ आन अपन भऽ जाइ छै। आइ देखियौ आन भऽ कऽ हमरा एते सहारा देलक, एते मदद केलक, आ अपन बेटा भऽ कऽ बेसहारा भऽ गेल, बेसहारा भऽ गेल। लेकिन एना नहि करैके चाही। जेहन गलती हमर बेटा पुतहु केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे पाबनि तिहारके दिनमे अपना घर दुआरमे रहब, अपना माय बापके साथ पाबनि तिहार मनायब, कखनो ससुराल नहि जायब।